या लिया गरमे गरमे तपते तपते सिंघाड़ा समोसा लिट्टी प्याजी लियो धिपले धिपले सिंघाड़ा खाओ मुंह पकाओ। ये समोसा वाली है। आय दिया तो एगो समोसा। ये केटा बौआ? नाश्ता करो। गै माय गे, ई हट्टा कट्टा छियै आ दू तीन टा खायब तऽ से नहि हेतै, एकटा खेतै। हाँ, दिया जल्दी। लिअ तपते तपते है धिपले। चटनी तो लिए है। ऊपरे में देने छी, देखू ना दल आइते है चटनी। हाँ, अच्छा। लिअ खाओ बौआ। हाँ। केहन है समोसा? बड़ निक हवा। ये एक बार खाए में बेर बेर आए। हमरा फूलो देवी के समोसा भरगांव में चर्चित है। की देखै छी? हाँ ले सामान आबि गेल। कखन अहाँ निकललियै घर, एखन अबै छी? रे सामान पहिले पैक कर दो ना, पैकिंग करऽ पड़े है ना, ओहिना तऽ नहीं भऽ जाइ है। सामाने में लटक गेल छै। ला धर। तो आरो कुछ लेबो भाई? एगो समोसा चटनी दऽ ना। हाँ हाँ। तू अपन काम कर। हम दै छी तऽ केना भोरे से हम अपने करियै, अभी अभी से जनाब। चटनी। चटनी दियौ ना। हटो, एकटा काम करे। बीरबल के खिचड़ी जकाँ ई बटिये लऽ कऽ जेतै तऽ नहि हेतै। हाँ। भऽ गेलै ने भाई? अहीं के दिमाग से चलबै ने तऽ चलले हमर दोकान बुरले है। छोला सबसे हुए कि सठ गेल? अभी छीते है कथी? चटनी दऽ हो। दुकान पे छकी नहीं हो। हाँ हाँ। ओकरा बैठा बैठा। चटनी दियौ। या कहीं का साइड करो ना। लाउ ने। ओकरा चटनी दियौ। कथी कथी लेबै यौ? कथी कथी आसे दू ना। की खेबै? समोसा है, लिट्टी है, प्याजी है, ब्रेड पकौड़ा है, छोला है, कथी खेबै से कहू ना। एकटा मौसा एकटा ब्रेड दऽ दू तऽ। मौसा? मौसा? हाँ मौसा। कथी के कही मौसा? कथी खाइ छहो? समोसा। उहे समोसा। समोसा कह ना, मौसा कहे। ब्रेड एकटा? हाँ। खाना हमरा दुकान के ब्रेड चटनियो देब। समोसा प्रख्यात है, पूरा फेमस है। दही ना तब रामायण चालू कऽ दै छै, दोसरो के की सम्हारा के ना। दियौ दऽ ओ दियौ। एकरा बुझे तऽ होतै नहि, हम केना केना कऽ के चलबै छियै तऽ बात। दही दही। दियौ ना तऽ कैला झगड़ा लियौ। करल। झगड़ा नहि करै छी, प्रेम है ओ। खैयौ खैयौ। अहे हाँ। ओ कागज को तऽ टीना में धऽ दिहा आ पानी है ओते। हाँ सब ई की कोन समझाओ। बात कहल हो? खेब हम जत तत धरबै ने नहीं कागज। नहीं ठीक है, वो ने है पागल के निशान कल मरबै ना। ए 10 रुपया के लेते 10 गो प्लेट धोबऽ पड़तै तऽ सही। गहिकी के केना संभाले से हमरा से सीखू की? ए कतऽ गेला? हाँ हाथ धोबा गेल छलियै। धोआ लावा। क्या रुपया भेला? दू गो समोसा लेना? हाँ। 20 रुपया। 20 रुपया। गांजा लेबी? ला। आ ढौआ लिख दियौ, ले लो जो मतार के खाता पर लिख दियौ। तार भूख तऽ लागल छल, खैला तऽ खा लेली, मगर जेब में एकोटा पैसा नहि। ए समोसा लिट्टी, समोसा लिट्टी। 10 रुपए समोसा, 10 रुपए। हाँ, समोसा लिट्टी। एने सुना ता। कथी लेबै? चटनी? कथी लेबै? चटनी नहि लेबै। कथी? तू सब देख के नहि बनबै छ समोसा? तऽ देख कऽ नहि कतऽ आँखि मुनि कऽ बना देतै जरे जेतै। कथी लेबै? देखा तोहर घर वाली के केस सौंसे सौंसे। हाँ देखा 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 ई के खाते समोसा? खा तू ले नहीं खेला। सुनू ना सुनू ना। कथी? बैसू ना बैसू ना। कथी हो बैठते खाय हैं? पूरा झोट हम नहि चलेबो से कहि दै छियै, ओते पैसा में तऽ पानि फेर फेरा गेलै। तऽ हमरे गलती रहै छै, आलू तऽ अहाँ बनेली ना, भरली हम ना। कतऽ झोटा हमरा? जाइ छै सबके गाँव में कहि देबै एका दुकान पर समोसा नहि खाइ ला। माय गे। फल के बेचै समोसा। नहीं नहीं बैसू नहीं, अच्छा। अहाँ बैसू तू ना। अपना ओतऽ बैसू गाँव ना। के छा बुझला? हाँ। आब कनिका ओकर झोट हम कटवाइए देबै, तोर चिंता नहि कर। यही बेटी हम एकरा छिला दै छियै, हाँ, मूड़न हाँ। करा दै छियै। मुंडी बनबै। हाँ, ई बात कतौ नहि कहिया, पैसा नहि लेबो। हे हमर इज्जत आब तोरा हाथ में। गोर लागै छै हमरा। एना नहि करिया, दोकान बुड़ि जेतै। हाँ तऽ ई गप के कोन कहो, माँ एगो मिठाई मिठाई खिया दे। मिठाई? हाँ। आ, दे, निकाल निकाल। देबै कि कहि तू सकते जाके? जाइ छियै तऽ। बैठू ना बैठू ना, मिठाई ला दही पे भीगा खाइ। देखियो आइ दिन से हम गलती नहीं करब, देख के बनायब समोसा। ले एकरा तऽ हम लुकाइए के फेंक दै छियै, तू चिंता केना करै छै, पते नहि चलतै ककरो। हाँ। के हाँ लियो लियो लियो, रस भरी है। हाँ देखियो हाँ कुछो नहीं कुछो नहीं। नहीं कथुआ हे ककरो नहीं कहिया। हाँ कर गाँव के जा तोरा चलते हमरा व्यापार में जब घाटा लगलो ना तो पूरा यहीं गई खम फोड़ भाई, देलियै। हमरे चलते या कर त किया से एते बड़का झोटा है, अहाँ के टकलू बना दिए। देखबाही सब तो गलती हमरे बा। देखबाही। कथी? अखने कबला का के तोरा हम नहीं मुड़न करल तो फेर की नहीं। ई। केस रानी केस के खोखरत रहै छ तो। ओहि बेटी गई गेना के रहना। की करै छियै? एकरा खेलबै छियै। कहली आइ केस नहि झाड़बै? झाड़ लेलियै हम गई। हाँ झाड़ू ना हमरा सामने में, तब देखबै केना झाड़ै छियै। केना झाड़ै अहाँ देखने नहि छी कहियो? है प्लीज एके बार झाड़ू ना। ये माई हम झाड़ लेने छियै। कखी ला तू हम झाड़ तो लाइव दे झाड़ आबै छै। देख कोन पागल तू सब सराना झाड़ू ना के माँ जकरा कोन भूत ध लेलकै गे। झाड़ू ना उतार तू उतार ले उतार अब तो खेल तू सब। जल्दी करू ना जल्दी। कैला कैला झाड़ू ना। हाँ आई माँ झाड़ू के माई झाड़ू कारू कुत्ता कथी भेलै? ई ते भते का भते भते कथी करबै हम ओइ के? का कथु ना ते हाथ में लपटा के ना उड़बैत रहबे। ई अते नीक हमर केस है से कैसे से हमर पेट भरे तार बढ़िया उपाय है हमरा। एना करो हाय कैला ना करै छियै? आइ नहीं केस पड़ा चाही पहिने बाबू रे। हाँ कथी है? समोसा है, कचरी है, लिट्टी है, ब्रेड पकौड़ा है। लिट्टी दऽ दियौ ने, लिट्टी चटनी। ये समोसा खाओ ना, समोसा गजब है। नहीं समोसा नहीं खेबै। दूगो एके गो दियौ पहिले खा के देख लेबै। ताजा है ना? ताजा है, गर्मे गरम भफाइते है देखने छी। ले दियौ। अरे कथी कथी बैठा ना, सब चीज जहिना बनबै छियै तहिना है। दाइ बा आई फैक्ट्री बनलै। फैक्ट्री? हाँ कथी के फैक्ट्री कहै छ? दाना दाना कथी लेबै? मौसा एगो लिट्टी। मौसा नहीं हो समोसा। उहे दहन हमर मौसा के हम कतऽ से खोजबा गा? की भेल? आइए भौजी अहाँ घर से बाहर कहिया निकलऽ लगलियै? कथी भेल? खाइ लए निकलली तऽ खाइयो लए ए निकलली। काका निकल दिया घर से बाहर? हाँ ए काका जानो निकल मारे लिट्टी बड़ी मस्त। हाँ नीक है तऽ जे नीक है तऽ हमरा सबके दुकान के है ना सामान सब फेमस है। समोसा लिट्टी, समोसा लिट्टी। कहलू कि एगो आरो दियौ ना लिट्टी दियौ। आप तो सठि गेलै तऽ कमे है फिर भी टेक्निक लागल पड़तै। दियौ ना एगो लिट्टी दियै। हाँ या दै छी। हाँ यानी सुना दियौ ना दियौ। कथी भेलै? दो आइयो केस पड़ि गेला। केस पड़ि गेलै? हाँ देखा ना देखा तोरा हम काटि देबो से कहि दै छौ। ले ले इधर। बाप रे बाप केहन चालू आदमी है। तो कथी फेर तो केस कर अथी केले है तू? दिमाग नहीं हो तोरा? लाख देना कह दै छौ केस के फाइन करा। ये ये रुक रुक। हाँ छोड़ो ना काम कराना कठोला जहाँ सब दिन खाइ आबै छी तहाँ केस पड़ा दे। केस पड़ा दे। हे हे रुको कथी केस पड़ा दे? ककरो में नहीं पड़े है, भोर से हम करै छी एकरे में खाली खास के पड़ जाय है। तो कथी ले एकरे में पड़ जाय? अहाँ के दिमाग नहीं लागे होटल खोले जे कथी उ अखनी हम ओकरा देखलियै उ अपन जेबी से निकाल के देलकै केस हम देखलियै। रौसा झूठ बाजै छै? अच्छा झूठ बाजै छै? हम कहलियै हमरा पड़बे ने तोरा करलै। एते हिम्मत? वहु दिन तू तू दूगो समोसा लिट्टी सब मिठाई खेले है पाई जोर आइ तो खेले है ढोवाला। दिमाग नहीं है तोरा, दिमाग नहीं है। बदनामी करै छै, बदनामी फूलो देवी के होटल के बदनाम करै छै। नहीं करबै। नहीं कर त तोरा चलते ओकरा हम मारै छियै। हमरा मारब खूब। ढोवाला 50-60 रुपया भेलो। ला ना ला ना घरे तऽ लाइव के देबो। ला ना घरे से लाइव लाइव के ए तब बैठ बन के लाओ त कम से कम साकी में पैसा न जाओ एकरा से। पैसा के चलते होटल वाला बदनामी करै छै। बर्तन मजबे तो ढोवा निकाल। घरे से लेने आबै छियै। घरे से ओना नहि जखन तो सौंसे ढोल पीटे छै त तोरा हम नहि ढोल पिटबा। चल ल तोरा बान्हे के ल जाइ छै घर। हम केकरा घर में लऽ चलू ना? लऽ जाउ ना घर में बदनामी करब। चल एलिया। ये केना एक चल छोड़ ना चल न तो हम दऽ देबै तो। है जा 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 एकर चाल पहिले देखू त दुकान पर जाकर सब दिन खा ले कहीं हमरा में केस पड़ल केस जेबी में से निकाल के चट्टा कहीं के धौवा लाओ 80 रुपया अखनी तुरंत। अरे रुकू ना इहे लागी कने में तहन केस झाड़ला। ए हमरा कहलकै केस झाड़ू हमरा सामने में हम एकर लीला किया ने गेलियै? फैक्ट्री में सब केस लगा जाइ छी नहीं। हैं? रुको ना रुको ना हम बताइ छी। धौवा ला गलती भऽ गेलै भाई। धौवा ला जल्दी से। एक भाई कहै छै नहि बुझै छै दोबारा तोरा घर दुकान पर जाके नहि देतै पैसा। घर छोड़ के हम चलि जेतै। हाँ तो देखबे तो निंगटा देबो से कहि दै छौ इज्जत के सवाल। मैं घर वाली के सामने में हमरा नहीं पिटा बुझला ना। तो बेइज्जती तो हमरा पूरा समाज के सामने करबे। हम दै छी। लतिया धुतिया एकदम सीधा तू आता पीछे हम देखै छौ बुझला ना। कथी? तोरा पैसा लेके भागि जेतै। हाँ तू हमर समोसा के तू कहै छै में केस है। ए तोरा साल साल समोसा तऽ अपने घरे में छानि लेबै। तो पहिले ढौआ ला ना, ढौआ ला ना निंगटा ढौआ दियौ तऽ कहेगे मुंह पर मार के भगा सार के घरे से। मुंह के बाल का कनिया भी है ना। ए ढौआ चेक ला, ने करवा रुकू ना। हैं? कथी ढौआ दै छी ना चुपचाप रहो त दियौ त जल्दी ला कते रुपया भेलै 100 रुपया है 500 में से काटि लियौ होते आबो पाइ ले वाला अहाँ आबि ई आ तऽ नहि दिअ हाँ हम आबै छी। वहाँ तऽ देख लेबो हम उतर त बेटी के कनी अनिया कनी कथी पे कनी नीचा आ ना सब या गप तऽ कर छियै। लोग के बेवकूफ समझै छियै बेटी के सामने में केना लोग के बेवकूफ समझै छियै अपना आप बड्ड होशियार छियै आँय कथी करे ओकर दुकान पे ओकर बेइज्जती करे गेलियै फूलो के दुकान के ए, कहले पैसा नहीं छले जेबी में तऽ बहाना लगौने छले खाइ के हमर केस लऽ कऽ गेली हमर केस लऽ कऽ बेसी बुझै छियै नहीं कम बुझै छी जो न मतलब जो न घर में जो न निर्लज आदमी कहे का बाहर बेटी उठबो तऽ पट फिटा या न या न कोई फुटा केहन भऽ गेलै दूर भिख मंगा कहीं का उधारी खाइ के लागी ओते कइलकै।